हेलो गाइस देखबी छी हम रुपचन कथी कथी कर छी रे। अब बस कुछो नहीं करे छिए, फैन सब जने गप कर चलिए। कहाँ फैन सब यानी है ओतना चले भूतला गेल हम बुझलिए। तो भूतला तो भूतला तो चिका चलो गांव के ओइ पार। तो गांव के पार गेलियो तो एगो छड़ा के पुछलियो कथी भैया हो हम सब भूतला गेल छिए से कथी कहे एकर नाम कथी है पूजा, पूजा मंडल के घर कता है। तब कहलक ओइ दिन जा परसाही पूजा तब न एहि जग परसाही में आबि के हम बिसरा गेल रहली पता। लव सीन कर करवा गाइस। तो वीडियो देखू और चैनल के सबको सब्सक्राइब करू, वीडियो के शेयर करू, साथ ही सब वीडियो के शेयर करू, नहीं करू लाइक करू नहीं करू, बट लास्ट तक वीडियो देखब जरूर, देखना जरूरी है। हिम्मत रहे छै कतऽ देखी नहीं कतऽ जाइ छौ हैं कतऽ सेट पर शूटिंग करे। हां कय गो भेलै लागत? चारि गो, चारि गो भेलै। भात नहीं खेने पेट दुखाई, बड़ दुखाई। कोई दऽ दू गाय जकरा खाना है केकरो घर में देखी भऽ गया है तोरा है नहीं बाजू बाजू चोरी में। देखियो गाइस छोड़ी के काम कथी करै छी का सीन में चलती है तो अरे पीहू नहीं है एना के थोड़े पकड़े है, एना के पिए है। देखी देखा दै छी लाबी कभी नहीं देखा दै छी नहीं रे जैसे बुझा दे सीन के लागे लाब ना देखा दै हम सीन के लागे तो सीन में केना पियल जाए, सीन में केना पियल जाए ना सिखा दै छी। थोड़ा मन घुमा देलक जाबी ने का काटा